कोना छियै ये गाम वाले? ए घरे में रहबा? हाँ। है की बाल यौ एलियै? एलियै तब ने बोलबै छी। कथी कहै छी कहू तऽ? कहाँ कुछो कहै छी। कथी कहै छियै तऽ? पैसा लाबलियै, किस्ता में गेलियै पैसा उठबै लए, लाबलियै पैसा। ए पैसा लए लू, ई बैग राखि दियौ आ चलू ने शॉपिंग करे जाइ छी, मतलब बाजार जाइ छी। बाजार जाइ छी? हँ, चलू ने। बाजार में शॉपिंग करबै? हँ। और कोनो काम नहि फुरैया? ओ खाली शॉपिंग सब मात्रे काम फुरै। भए रहल छै, शॉपिंग करबै, चलू। सुनू ने, एकटा कहै छी। हँ, कहू ने। धियो पुतो दूटा तीनटा छोटकरे छोटकरे यऽ। एकटा है, ओ अपना देखै छी, ओ अपने बच्चा छी, देखै छी पड़ल छै। हँ, ई देखलियै, हम सुता लियै। आ एकटा और, एकटा लेट में एकटा पेट में। गड़बड़ा गेलै हमर हिसाब। एकटा भैंस लए लेतियै ने तऽ सब धिया पुता, हमहूँ कनि आइ काल्हि दुबरा गेल छी, खेतिए तऽ तैयार भए गेल। हँ हँ, कहू ने तऽ, कथी कहै छी अहाँ? भैंस लाबियै कि नहि लाबियै से सलाह करै छी। पहला कनि बाजार जाइ छी शॉपिंग करे, तकर बाद अहाँ भैंस लए लेब। बया पैसा कराय सोहराय पर कते लगल यऽ, खाय बगैर मरै छलियै घरमे, तकर नहि सुनता यऽ। बेसी नहि कुछो किनबै यौ, दुए लीटर सामान लेबै। अच्छा, भैंस कीन के जब पैसा उड़तै तकर सामान कीन देबै। नहि, पहला चलू ने, कोन ठीक नहि उबरतै तऽ। भेटले भेटल छै 1.5 लाख टका छै, 1 लाख मे 1.25 लाख मे ओहिना नहि हेतै भैंस, तबो तऽ 20-25 हजार टका बचि जेतै, भए जेतै। भए जेतै। भए जेतै, हँ। हे नहि, जाउ ने। नहि जेबै? नहि, एतऽ सुनू ने कनिटा। कथी एतऽ बात? बैठू ने कनिटा, बैठू। एहिना के बैठबै छी हम। हम एगो बात कहू? दुई गो कहू ने, आइ खुशहाली हम एतऽ वाला बैठै बात। छी, की कही? बैठू बैठू, हम कहै छी सुति रहू एहिना खुशिये से। अहाँ भैंस किन जाइ छियै ने? हँ, जाइ छियै। तऽ भैंस किन के लाबबै ने? हँ। तऽ एहिमे ने दूध राखब की दोय के। दूध राखबै, हँ, तऽ ओहिमे दूध दोहबे करबै। हेतै ने? हँ हँ, दोहबे करबै। और एहिमे ने दही पौरबै। हँ, ओ तऽ पौरबे करबै दही, नहि कोनो बात। पौरबै ने करबै, पौरबै। हँ, दही दही पौरबै। हँ, एहिमे आ ओहिके बाद एहिमे ने दूध करके गरम करके तकर बाद खीर बनाबै। बना। बुझलियै? बना। खीर बनाबै तऽ कनि अपन बाबूके दए एबै। ओतऽ तक जेता? कनि तऽ लए जेबै। बुढ़वा के दाँत कहाँ रहैया खीर खेता? तऽ उएह ने टुटबे करै छै, खीरे टा। ए, खीरे टा है? हँ। अच्छा, ठीके छै, आब जाय हम भैंस किने। नहि नहि नहि, और छै, रुकू ने। और एहिमे ने, एहिमे कनि दूधो लए जेबै बाबू लए। बाबू कहने रहा दूधो ने आबै लए। हँ यौ, बैठू ने तऽ कतऽ। हँ, ठीके छै, कहियौ कहियौ कहियौ। बैठू ने यौ। कहियौ ने, नहि हम ठीके नहि, बैठू ने, छै। ठीके छै, हमरा कहू ने, कहू ने। बैठू ने, बैठू ने, खाइ छी। कहू ने, कहू ने, नहि कोनो बात है, कहू ने, बड़ी खुशियाली वाला बात हँ, छै। तऽ बैठू की? कहू। अहाँ भागै छियै तऽ। नहि भागबै, हम खड़ा होइ छियै कनि। नहि नहि, बैठू ने। डाँड़ दुखा गेल। हँ, और कहियौ, और भए गेलै। आ तकर बाद ई दूटा ने अपना आर खेबै। तऽ भए गेलै। एते चीज करबै में यहाँ दूध दोहबा? हँ, हम नहि देबै, अहाँ देबै। हमही दोहबै? हँ। एहिमे दही करबा? हँ। एहिमे खीर इनबा? हँ। एहिमे ओतऽ दूध भए लए पठेबै? हँ। एहिमे छाली राखबा? नहि यौ। हँ? छालियो राखबै अहाँ तऽ अहाँ, हम खेबो करबै। एते चीज यहाँ करबा? हे यौ, बैठू ने, भागै छियै कथी लए तऽ? सुनू ने यौ। एकोटा रहलै हमरा लग, एकोटा रहलै नहि, ई बड़ हलुक छै से नहि हेतै। हे, ई कनि यौ बेसी कथी भए करै छियै अहाँ यौ? गेल, बेसी भए गेल। हँ, ई चलतै। एकोटा रहलै हमरा लग? सब सबके पहिले बखरे बखरे, सबटा कहै छै बखरे। हँ, एते हरान से हम एक लाख कीन कऽ, सब बखरे, सब बखरे। चोट चोट कहाँ लगै छै? हाथ हाथ चोट लागै छै यौ। मुड़ी पकड़ के गाड़ि दू, गाड़ि दू, गाड़ि दू। सब बखरे, सब बखरे। हँ, सबटा बखरे, सब बखरे। हँ, की भेलै रे? रे कथी कथी तरह लागल छै? एते हरान से हमला। रे, हम प्यारा दके चले रे, महिला पर उठबै जंगल में, की बात छै रे? सबटा बखरा खा देलकै हमरा, रिकॉर्ड ना। कथी के बखरा केलको? की भेलौ से कह न। पैसा लाबलियै उठा के। चुपा चुपा चुपा, एक गुण मारि आ चारि गुण बपहारि करै छ। पैसा लाबलियै उठा के किस्ता में से। 1.5 लाख टका कहलियै भैंस लए लेबै, धिया पुता पालल जेतै, अपनो खायब, दुबरा गेल छी। एहिमे कहलकै दूध दोहतै। है ये एहिमे, एहिमे कहलकै दही, एहिमे कहलकै खीर इनबै, एहिमे कहलकै छाली राखबै, एहिमे कहलकै बाप लए पठेबै, भाय लए पठेबै। ए, फ्री कहिया होइ छै? सब पहिले से तऽ बखरा। बुझलियै, दूध कहाँ छ रे? जाइ छलियै भैंस किनै लए तऽ दूध कहाँ छै? अरे तोरी के तो सबसे पहिने पोरे वाला भांज ई के ई सब सब चीज ई सत्यानाश। अरे अरे, सब चीज बुझै छी कि नहि रे हमरो सब एको चीज दिन लिहाज राखै छी कि नहि राखै छी रे? पहले बकरा क्या देलकै पहिले? तू तऽ आओर बुड़बक छी, साफ खत्म छै। नहि, हम एकरा सोहि लेलियै तऽ कहने रहै बकरा। हमरा सुन तऽ कहै छौ, ई जे तू एकरा डेंगबै छी, कथी लए डेंगबै छी? पहिले फाँट हिस्सा लगा देलकै। एकटा बात कह तऽ, तू भैंस लाबली जे पहिने? जाइ छियै लाबै लए हो। ए तेरी के नहि, केहन मुरुख चपाट आदमी छी रे। जहिना तू छियै तहिना तोरो से बेसी ई। भैंस छ पहिले एला भैंस लाबै लए जाइ छलै। तऽ भैंस अखनी लाबैये लए जाइ छै आ ताबत तू सबटा चीज में पौरा लगल या आ खीर आ मक्खन बनबऽ लगल। हाँ, पहिले बकरा लगेते। आ जब उ लगबै लगलै तऽ ताहिसँ पहिने तू सोटियाबऽ लगली। तऽ सब बकरे भए गेलै तऽ खेबै की? तऽ पहिले दू भैंस लाबी तब ने दूध खेबी रे। लाबै से पहिले फाँटि लेलकै हौ, तोरा केना करबह? लाबै से पहिले फाँटि लेबह तऽ तू खेबह की? हे तोर से हम नहि सकबै, बुझली ने? तोरा के पंचायती करैत करैत हम थाकि गेलियै। भैंस अखनी तू की नहीं एले जाइ छी आ ताबा ई बखरा केलको ताहिसँ पहिने तू सोटिया देली। कोनो चीज रहै नहि रह, एना के मनुष्य केलैया। नहि लेबै आब हम भैंस ते। जाइ छै एकटा पारी लए लेबै। हाँ। हाँ। आ ओकरे पालबै। अरे ओकरा पारी से नीक भैंसे हेतौ। पारिये लेबै, ई बड़ बड़ फाँट करै छै ई। है तेरी के वैसे नीक भैंसे तो एतौ तब ने फाटबी। हाँ। दूध जे लाभ लगऽ लगतौ तब ने ओकरा घी बनेबी, मक्खन बनेबी, खीर बनेबी। तोरो कहै छै तू पहिने फाट करऽ लगै छ। ओ भैया। आँय? तऽ तू पहिले बकलेलहा के घरवाली बकलेलही। पहिले ई आबि कऽ नहि कहले बेकार मे हे। हम तऽ ओ पेला पेला जाइत रहियै ने ओरहा डाढ़ी अंगना मे डोइटा मुँह बनबै। मारल एगो मारल नहि, तामसे चढ़ि गेल, कहलियै सब फाटि देलकै, हम की खेब? तही पर मारलियै हे, नहि मारब हे, चलू हे। पहिले भैंस कीन के लाबत ह आ तब जाके से तोरा के दूध दोह तब ओहि कटोरा बड मारल एगो हो, लाल कए देलियै देह हाथ मारे मारे। ला शरम सब तो उठा के पी ले लेने तब छी। हे, सब चीज राखो, हम जाइ छियै 10 डिब्बा वाला भैंस किनने जेबै यहाँ यहाँ जे जे मन है से, लेकिन हमरो ले एक डिब्बा राखि देब। जा जा, जाइ छियै एगो भैंस लए। जो जो, काना के जाली तोड़ि देली तोर और के।